अपने सबके जीवनाथ के किया झगड़ा भऽ गेलै, दुश्मनी किया भऽ गेलै? हमरा हमरा जोरे ओहन नहि झगड़ा भेलै, हमरा जोरे अहाँके विवाद नहि भेल। मुख्य रूपसँ की भेलै, राकेश जोरे टकराव भेलै। एक दिन की भऽ गेलै कि अहाँके एकटा कतऽके अहाँके ठेकेदार रहै के रे रौथहटके, ओ सब की केलकै अहाँके रौथहटके ठेकेदारके जे हइ से जीवनाथ सब अहाँके मारपीट केने रहै। तऽ जीवनाथ सब मारपीट केने रहै, राकेश तऽ फेनो अहाँके जीवनाथ से विरोधमे रहै ई उपभोक्ता समितिके लऽ कऽ। राकेश हमरा लायल आ कहलक कि सर चलल जाउ, एकठमन चलै छी। तऽ हम राकेशके आब ओ हमर तऽ बड़ी करीब कतहु कहलक तऽ अहाँके चलि गेली, अहाँके गेली अहाँके ओहि की भेलै पेट्रोल पम्पमे जे हइ से ओ अहाँके ठेकेदार जे रहै से बैसल रहै आ राकेश नेपालीके ओ रहै लगावमे, ओकरा मारपीट केने रहै। हम अहाँके ओहि गेली तऽ ओहि जे हइ से अहाँके जे हइ से आबि ई जीवनाथ सब अहाँके ओहिके इशू बना लेलकै। ओ अहाँके ओ घेर घारके बात करऽ लगलै, घेर घारके बात भेलै, ओहि अहाँके विवाद चलऽ लगलै। ताहिके बादमे जे हइ से हमसब ओहि रूमेमे रही, ओहि विवाद अहाँके मारि पीटके पोजिशन अहाँके आब ई सब जे हइ से घेराबन्दी केलकै। आ ओहि माओवादीके हमहूँ जे हइ से कहलियै, लोकसब अयलै अहाँके दुनू साइडमे अहाँके जे हइ से प्रहरी सब अयलै, प्रहरी प्रशासन सब अयलै तऽ कनि जे हइ से ओकरा थोड़थाम कऽ कऽ जे हइ से फेनो हमरा सबके ओहिमे से निकालि कऽ लेलक, निकालि कऽ लेलक। तऽ ओहिसँ कनि जे हइ से हमरा सबके बीचके रिलेशन जे हइ से मतलब जीवनाथ के और अपने के बीच में रिलेशन बिगड़ गेल। हँ, रिलेशन अहाँके मानि लिअ बिगड़ि गेल, अर्थात ओहि टाइमसँ जे हइ से कहू ने मानि लिअ मुख्य रूपसँ ओ घटना जे हइ से अहाँके रिलेशनके लेल। लेकिन उहे घटना कहि रहल छी ओकर हत्या के प्रमुख कारण बनलै से तऽ हम नहि कहब।